ई वीडियो देखब तऽ हमरे अहाँक नहि, रेल मंत्री अश्विनी वैष्णव सहित पूरा रेल विभागक माथा घूमि जायत। कारण बिहारमे एकटा पैघ रेल हादसा होइत होइत बचि गेल। मामला समस्तीपुर मुजफ्फरपुर रेलखंडमे स्थित पूसा रेलवे स्टेशन लगीचक अछि, जतऽ दरभंगासँ नई दिल्ली जा रहल ट्रेन संख्या 12565 बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेस दू फाँक भऽ गेल। जी, अपने एकदम सही सुनि रहल छी आ ई चकित करऽवला दृश्य अपन स्क्रीन पर सेहो देख रहल छी। असल में ई ट्रेन जखन समस्तीपुर से चलल तो पूसा स्टेशन पहुँचऽ से पहिने है समपार फाटकक लगीच दू भाग में बटि गेल। मने इंजन संग ट्रेनक दू गोट बॉगी आगू निकलि गेल तऽ शेष सबटा बॉगी पाछुए छूटि गेल। स्वाभाविक छलै जे एहि घटनाक बाद यात्री सभक बीच अफरा तफरीक माहौल बनि गेल। ओतऽ नीक रहल जे एहि घटनामे केओ गोटे हताहत नहि भेला आ बगलक डाउन लाइनसँ गुजरि रहल दानापुर जयनगर इंटरसिटीक लोको पायलटके नजरि दू फाँक भेल एहि ट्रेन पर पड़ि गेल। ओ तुरंत एकर सूचना वॉकी टॉकीसँ बिहार संपर्क क्रांतिक लोको पायलटके देलनि। तखन जाकऽ दू गोट बॉगी लऽ आगू बढ़ल इंजन रुकल। बादमे रेलवे विभागक टीम दू फाँक भेल ट्रेनके जोड़ि आगू लेल विदा केलनि, जाहि कारणे एहि ट्रेनक परिचालनमे 3 घंटाक विलम्ब भेल। एहि संबंधमे समस्तीपुर रेल मंडलक प्रबंधक विनय श्रीवास्तव जनौलनि अछि जे बिहार संपर्क क्रांति एक्सप्रेसमे ई हादसा कम्पलिंग टूटि जेबाक कारणे भेलै। मुदा एहन स्थिति उपजल किया, एहिके लऽ कऽ सीनियर डीएसटीई के पूरा मामलाक जांचक आदेश देल गेल अछि। जनतब दी जे दरभंगासँ नई दिल्ली धरि जायवला बिहार संपर्क क्रांति आइ अपन निर्धारित समयसँ 7 मिनट विलम्बसँ खुजल छल। एहि ट्रेन समस्तीपुरसँ खुजलाक बाद जखन पूसा स्टेशन पहुँचऽवला छल कि ताहिसँ पहिने ट्रेनके दू भागमे बटि जेबाक घटना भऽ गेल। ओतऽ संजोग नीक रहल जे एहि घटना पर बगलसँ गुजरि रहल दानापुर जयनगर इंटरसिटीक लोको पायलटक नजरि समय रहैत पड़ि गेल आ तखन जाकऽ ट्रेनक इंजनवला भाग जे कि आगू बढ़ि गेल छल तकरा रोकल जा सकल। एहि घटनाक पाछा कारण जे हो, मुदा ई तऽ स्पष्ट छै जे एकर पाछा एकटा महत्वपूर्ण कारण लापरवाही देखाई दऽ रहल अछि। अपने लोकनिके की लगैए से नीचा कमेंट बॉक्समे जरूर लिखी। अहिना देखैत रही समदिया।